खा के मुर्गा पी के बियर बोलेंगे हैप्पी न्यू ईयर। बाप रे बाप, आइ नया साल के दिन छै, दूटा मुर्गा लऽ जा रहल छै घर आ दुनू प्राणी जे है दिन राति खेबै। कनिया के कहलियनि प्याज काटि के रखब, लहसुन छील के रखब, गरम मसाला मारि कऽ आ बढ़िया से एकदम सौंसे सौंसे मुर्गा के फ्राई करबै आ तब खेबै दुनू प्राणी। बाप रे बाप, एहि बेर के नया साल जे कुछ अलग होतै। आ ब्लैक से दारुओ लऽ एबै, दारू तो ना बंद है लेकिन चोरा छुपा के तऽ भेटबे करे है। लऽ एबै एगो हाफ आ दुनू प्राणी कनी कनी एक एक गिलास मारि लेबै आ दुनू आदमी मस्ती करबै। खा के मुर्गा पी के बियर बोलेंगे हैप्पी न्यू ईयर। अरे तो सार के पेशाब लग गेल, पेशाबो अखने लगे के छलै। एना करै छियै ता पर लगा दै छी, अखन पेशाब कऽ लै छी। हाँ एनिये चलि जाइ छी, एनिये चलि जाइ छी। चिंटुआ के मौगी, चिंटुआ के मौगी ठंडा में पंखा चलाई के सुतै छै, हाय ठंडा में पंखा चलाई के सुतै छै। आ दीपका के मौगी खाली आगि मुतै छै, आ दीपका के मौगी खाली आगि मुतै छै। तोरी बहिनी जहिया से बियाह भेलै हन दीपका छौड़ा के, आ देखै छियै ओकर कनिया के आगे मुतैत रहै हर हमेशा। तोरी बहिनी जँ कनी गेली अंगना में तऽ धऽ के खिसियाबे लगली, तऽ गरियाबे लगल हमरा। आँय बुझै अपने आपके कि हम बड़ा स्मार्ट छी। एक दिन एहन होतै दीपका के मौगी के कि सार के नौ दू लऽ के कोई भागि जेतै तब सार के पता चलतै। आहिरो तोरी बहिनी, साला आइ नया साल के दिन एहि रास्ता पेरा पे दूगो मुर्गा की कर रहल है? आँय साला कोई कतौ नजरो नहीं आ रहल है। एना करै छी पाइ खर्चा भऽ जायत दोकान में जाय मुर्गा लाबे ला। एना करै छी सार के इहे दुनू मुर्गा गायब कऽ दै छियै। एगो घर लऽ जेबै आ एगो नहि होतै तऽ बेच देबै। अगर कोई पकड़ा गेलै बढ़िया ढंगर पार्टी तऽ सार के दुनू बेच देबै। सार खुलबो नहि करै, केना बन्हने है। ना कर छी न दू गारा इधरे माहे भागि छी। अरे बेटा आइ जतरा बनल छल भऽ गेली, आब हम हल्का भऽ गेली। जाइ छी आब। कनिया हमर कहैत होतै कते लेट कऽ देलियै, आँय नया साल के दिन है एखन तक मुर्गा लऽ के नहि एलियै, आँय खोजैत होतै पेड़ा पेड़ी तकैत होतै। जाइ छी। अरे तोरी के मुर्गा कतऽ चलि गेलै? आँय कहीं मुर्गा उड़ि तऽ नहि गेलै? बाप रे बाप, मुर्गा कतऽ चलि गेलै? हमर कनिया मारबो करत, गाड़ियो देत, बातो देत। ई के खरूबा खरूबी सब मुर्गा हमर चोरा के लऽ के भागि गेलै रे बा। ई नया साल के दिन में हमरा भोग कऽ देलक रे। के साल के बेटा छला रे? रे के मुर्गा हमर चोरा के लगला साइकिल में से? ओकरा नीक नहि होतौ, ओकरा कोरी फुटतौ, लखवा धरतौ, कचबी भइतौ, मुर्गा खेबा तरे मुर्गा संसार दस होतौ रे। कतऽ भागि गेल हम मुर्गा? हमरा कुछ समझ में नहीं आबैया। ती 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 ती। बाप रे बाप, हमरा बुझाय कि कोई चोरा लेलक, कोई चोरा लेलक हमरा साइकिल में से मुर्गा। देख दे रस्सी काटि के बुझा लऽ के भागि गेल, रस्सी काटि के लऽ के भागि गेल। लेकिन छोड़बै नहि सार के बेटा के, ई चोरबा खानदान के धिया पुता के छोड़बै नहि। ई चोरबा खानदान के बेटा के खाली धरा जाय तकर बाद हम जाइ छियै सबके घरे घरे अंगने अंगने पता कर ला कि केकरा घर में मुर्गा बनै है। आ दूटा हमर एते टाटा मुर्गा छलै, एते महंगा हम 500-700 के मुर्गा खरीद के लेलियै, से चोरबा लऽ के भागि गेल, ओकरा पेट में कछबीकरण हो जाय। अरे मुर्गा भात खाएंगे, नया साल मनाएंगे, ठीक है। अरे मुर्गा भात खाएंगे, नया साल मनाएंगे, ठीक है। मुर्गा जाइ छी मुर्गा खरीदे ला। ओ ढरवा काका, हैप्पी न्यू अहे, हैप्पी न्यू ईयर। सारा बात रे हैप्पी न्यू ईयर कहै है। आय हम पढ़ल लिखल छी, सारा बात है हैप्पी न्यू ईयर कहै रे न्यू ईयर। कहलिए कहाँ चल रहा है नया साल के दिना? रे नया साल के दिन में कथी करे है लोग? हाँ। भोरे भोरे उठ के गेल मुर्गा दुकान पर, मुर्गा खरीद के लेलक आ बढ़िया जगह मुर्गा भात बना के मुर्गा भात खाई है। मुर्गे बनावे के प्लानिंग है बा? हाँ हाँ, जाइ छियै दुकान पर, ओतऽ से मुर्गा खरीद के लेबै। चलुआ दुकान पे करे देबा। केना देलकौ मुर्गा रे? केना देलकौ? देलकै उ छोड़ा ना, मुर्गा तोरा लै के है? हाँ रे। तो ई पकड़ा 1000 रुपया लाबा दुनू के। एक पागल छा, दिमाग खराब हो तोरा। अरे हमरा बुढ़बा समझ छा तू की हैं? 1000 रुपया काका बड़ा महंगा है, तोरा नहीं पता है ठंडी में मुर्गा के दाम बढ़ जाए है। ला ना 1000 रुपया दा ना, लावा ना। नहीं रे, 1000 महंगा होगा। आय आता जाए खस्सी के मार देखै छी, सस्ता के त बिकै है से। 1000 दै वाला मुर्गा नहीं त है। एकदम सस्ते है। सार के गांव घर में ल जेबे त चोरी के माल है, पकड़ देते। एना कर छी, जेहे देते सेहे राख लेबै। काका आय ला, जे दे के हा खुशी हंसी में the दहा। पकड़ा। रख रख, ला। ई बात भेल हुआ। हमरा घर में ना छुतका भ गेलै। ओ ओहि दुआरे गाय छलै घुमाबे ला, तऽ नया साल के दिन है, नहि ने कोइ लेतै, ताहि दुआरे घुमाबे जाइ छलियै। ला हाली रख रख, भऽ गेलै भऽ गेलै। जा। हमरा तू काम आसान कऽ देला। अहू कक्का पाने से लगै है। ऐस कर बौआ, ऐस कर। बुझियौ। काफियो कऽ दे। जाए ठीके बात तू कहला, ऐसे जाइ छियै करै लए। आँय कोनो हमरा बाप के धन थोड़े छलै, सारा चोरी के माल छलै। जाइ छियै अभिये के नया साल मनेबै। लई नया साल के दिन मा सुबह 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 बोलू मुर्गा, सुबह बोलू लहसुन, सुबह बोलू लहसुन, सुबह सुबह सब मसाला मिलका कहियौ सुबह सुबह। गेताय गेताय आइ नया साल है, आ नया साल में अपना ससुर के कहलियै या बाबूजी जाके मुर्गा ली आथिन, बढ़िया से मुर्गा पार्टी करबे खेबे। बाप रे, हम तऽ रान उतारि उतारि के खेबे। ए, गे माय कनिया गे माय। छियै। हाँ बाबूजी। लऽ एलै, लऽ एलियै का मुर्गा लऽ एली। हाँ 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 हाँ, मुर्गा लऽ एली। गई माय गई माय। बाबूजी निकालছি ना, निकालছি अरे ना। किया मुर्गा बोलै छै कुकरू को? मुर्गा पेट में जाइतै कुकुरु बाबूजी। बढ़िया जकाँ बना दू गो मुर्गा के। ना दू गो, दू गो देलियै है ना। अरे एखनो चलतै आ साँझो में चलतै। गई बुझलियै? माय गे माय, गदैया गदैया, हम त छम छम क के कहे बाबूजी। बाप रे बाप, कते निकलत। हे हे, रुको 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 रुको, जांच कर दिया। कथि जाते छथिन? मुर्गी बढ़िया केने है कि नहीं? आँय जाथिन मुर्गी का कहीं बतिया में कुछ भेलै या केहन बात करै छथिन कहीं बाबूजी? अरे मर्दाना वाला हमरा दे, मोगनी वाला यहाँ खायब, ताहि दुआरे चेक कऽ ले अभी। अरे बुझलियै? हमरा सब पते तब खैथिन जाथिन। अच्छा ठीक है, बनाओ कहीं बनाओ जल्दी। बाबूजी हे प्याज व्याज ले लियै, नून मसाला सब लिए लियै, तेल बिसरि गेलियै। आहि रे तोरी, बुझब तेल बिसरि गेलियै। हाँ, जाके कन तेल लिया बस त आ गरम मसाला? गरम मसाला, गरम मसाला लेथिन दूगो, दूगो पुरिया दे देबही ने तब ने नीक लगतै खाइमे, गप गप खबै खूब नीक। अहाँ कोनो काम अधूरे कहै छी, पूरा नहि कहै छी का। हम अबै छी। ठीक हम है। अबै छी का आ तेल कले लेने आ कले गरम का झाँप मसाला। देथिन ना वहाँ पर, न त कुत्ता उता उठा के ले त मिनी काम काज करै छै ना। बुझियौ, सब काम हम ही करू। हाँ बाबूजी कते काम होय ऐसे नहि बुझै छथिन। आ साल भर पर एक बेर नया साल अबै छै, खाय पिए के दिन है का। लाउ। एकरा झाँप देथिन, ओता पर झाँप देथिन, हुआं पर झाँप पर रहती का झाँप देथिन खूब। अहाँ तऽ जे है बाबूजी हाँ, हाँ, हाँ। केना देलकनि मुर्गा? मुर्गा कतऽ धऽ देबै हे? आरो हाली रख हाय। आहा बुझियौ, बैठ का बैठ, मैं दोनों दोनों बैठ, दोनों बैठ, दोनों बैठ। हाँ देखैत रह, हम अबै छी। ठीक हम है, अबै जा। छी तेल लेने ठीक आ है, जा। गरम मसाला। ठीक है। आ पैसा उबरल है? अरे हाय का की कथी लेबै से? कहली तेल ले लेथिन 1 किलो बेसी कऽ कऽ कचौड़ी चल छानि देबै। अच्छा लऽ लेबै, 2 किलो लेबै, 2 किलो। ठीक है। खाय पिए के कोई कमी नहीं करे। बाप रे, मन से तब भरि दिन 3 बेर 4 बेर घूम घूम कऽ खबै, राम दार दार कऽ खबै। हमरा बड़ा नीक लगैया मुर्गा खाइमे। एना करै छियै, प्याज काटि रहली छील कऽ आ तब बाँस जोड़ि कऽ तब जरना उरना लिअ पी कऽ। गे दही देखी बाबूजी के तऽ कहबे नहि केलियै, बाबूजी जरना ले ले अयथिन। आइ एनामे पानियो ने गरम करैके होतै। एना करै छै, जरना लिअ अबै छै, दिन पानियो गरम होतै, प्याजो काटब, तब जाकऽ मुर्गाके हलाल कऽ के आ तब बनबै। अबै छी पहिले ओ काम सब कयने, तब लेट हो जतै, फिर बाबूजी हमरा पर गुस्सा हो जतै, फिर गुस्सा हो जतै बाबूजी। हम नया साल आया है, नया साल आया है। बाप रे, नया साल में कल में बड़ा दिक्कत हो जाए छै, दिक्कत हो जाए छै। मुर्गा बुझल ई ढोरबा काका अंगना में मुर्गा कतऽ से चलि एलै? हमरा बुझबे रहै ना कतौ से चलि एलै मुर्गा, चलते चलते अंगना में आ धूप सेक रहल हन बैठ कऽ। हैं काका नक्षत्रपुर वाले क्यों नहीं छै अंगना में? हैं? कोई नहीं छै। दीदी लके भागे दे। वाह रे वाह, दूगो मुर्गा हाथ लागले हन। अब तो नया साल में जम के पार्टी करबै, जम के। कनिया, ये कनिया, बोझा बोझा। आय मुर्गा उभर के कतऽ भागि गेलै? आय कतऽ भागि गेलै? ये कनिया छियै, देखियौ पुतहु घर में नहीं है का। आय बुझाय कुत्ता तो लग नहीं भागि गेलै। हम्म, ये कहाँ गेलियै लछतापुर वाली? इहो घर में नहीं, इहो घर में नहीं। ले भेलै सत्यानाश। कथी ला हल्ला चिल्ला कयने छथिन से पुछलियै? चल न लाबै चलि गेल छलियै। रे हम तऽ लऽ कऽ चलि एलियै। हाँ। लेकिन अहाँ कतऽ गेल छलियै? आँय कतऽ गेल छलियै अहाँ? हम बिसरिये गेलियै जे चलि लाबे के, पानी गरम करबै तब ने मुर्गा के में काट के रखथिन तब ने। हाँ हाँ, उधर गेलियै अहाँ चलि लाबै ला आ इधर मुर्गा पार भऽ गेलै। मुर्गा पार भऽ गेलै? बुझाए कुत्ता उठा के लऽ गेलै मुर्गा के। बाप रे। के दैया, के दैया। ना मुर्गा है, ना मुर्गा के नंगरी है। मुर्गा तुरंते पर झमा पर छलै ना। आँय बाप तुरंते रे गेलै, बाप। तुरंते एलियै। बाबूजी देखथिन ना। ये 500 के मुर्गा छै, 500 के मुर्गा। गदाई गदाई बेकार हम चल गेली के मैया के मैया। हे भगवान, नया साल बाबूजी। शौक में सोहारिया करे तरकारी कऽ देला। चलती ना देखे जाइ छै बाहर में तऽ उड़ के चलि गेलै मुर्गा। उड़ि कऽ हमरा नहि बुझाइ उड़ि कऽ गेल होतै, कुत्ता बिलाइ लऽ गेल उठा कऽ। कुत्ता। आँय? चलते ना खोजे चल देखै छै आ बहुत के दैया, के दैया। कुकरो खो। तो सार मुर्गा चोर नहि भेटलै ने, हमरा मुर्गा भेटलै ने मुर्गा चोरी करे वाला भेटलै। जाय दियौ ने, बना के खैते ने तऽ हैजा धर लेतै, कलेरा धर लेतै। ई नया साल के दिन में दुनू प्राणी के हमरा लीलो कऽ देला। अरे मुर्गा रे मुर्गा, खेबै नया साल में। इधर सुन। हाँ। मुर्गा कतऽ से लऽ जाइ छी? मुर्गा। हाँ। खरीद के। कतऽ से खरीद के? देखे दे, देखे दे, मुर्गा के गैर लाल होते, हमर मुर्गा होते। रुक, देखे दे। ई हमर मुर्गा है। अरे हम तोरी के, लेलियै नया ई तऽ साल में। हमरे मुर्गा है, एकर गैर लाल है कर। मुर्गा। सरवा कहि के हमर मुर्गा चोरी के कर, चोरी के हमर हे, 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 तकली हे, खबरदार। खोज रहल छी जे हमर मुर्गा आ, के लगा। आ, ए, खबरदार। नया साल के दिन में तू हमरा दुनू प्राणी के तू अथी केला का? देखी तऽ एते महंगा हम उठा के लेली मुर्गा खरीद के, कहली नया साल के दिन है। हमर कनिया प्याज काट के लहसुन सब छील के रखने छल आ दुनू प्राणी हम खोज रहल छी जे मुर्गा कतऽ चलि गेल। बोल हक, बोल हक, हमर सुनबा। कथी? हम ककरो मुर्गा नहि चोरेलियै हन, हम ककरो नहि चोरेलियै। हँ। कतऽ से लेलही बाप के हाँ। हुरिया पर से लेलही सार? नहि, हम गेल छलियै पानि भरे लए ढोरबा काका के अंगना मे। हाँ। गेलहक हाँ। तऽ पानि भरे छलियै ने तऽ देखलियै मुर्गा चरै छलै ओकरा अंगना मे। हम कहलियै केकरो खुलि के चलि आयल होतै, हँ, बाइक के चलि होतै, हम उठा के लऽ के चलि जाइ छलियै अपना अरे घर। तोरी के, एहि के मतलब साथ ढोरबा बुढ़वा चोर हो एक नंबर के। हाँ। बुढ़ा बुढ़वा चोर है। मुर्गा उठा, चलो। मुर्गा उठा। ती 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 ती। कुकरो खो, कुकरो खो, कुकरो खो। चल लऽ के चलू बाना। या देखियौ मुर्गा। चोरबा चोरनिया ला। ये बात खेले नहि कही से जा। देखै छ डंटा है? मुर्गा, मुर्गा, साइकिल में मुर्गा हमर टांगल आ से बुढ़वा बुढ़ौरा तरता पिलुआ फरता, तू मुर्गा चोरा के चलि रे एलह। दिमाग खराब है तोरा रे? 500 रुपया में खाली ओ। 500 रुपया हम में। 1000 रुपया में खरीद ले मुर्गा। मुर्गा ई नया साल के दिन में हमरा लीलो कऽ देलकै। रखो मुर्गा। बात के है? चल आइ इधर से, आइ इधर। एक मिनट, ए, कहै छी जादे काम काम हमर बात सुनै जाय दे ने बापू साहब। रुपया में मुर्गा खरीदने छियै। चल मौलवी साहब तऽ चल, चल मौलवी साहब। केकरा से लेलहक मुर्गा चल खरीद मौलवी के? साहब अगर नहि कहलकै तऽ तोरा पाती पाती हम हम दे देबौ। मौलवी साहब से नहीं लेलियै मुर्गा। केकरा से तू लेलहा मुर्गा? हम तऽ जाइत रहियै खरीदे ला ना मुर्गा दोकान में मुर्गा। हाँ। तऽ रास्ता में हमरा मंगरुआ भेटल। हाँ। हाँ। वएह मंगरुआ जे 500 में दुनू मुर्गा हमरा देलक। आँय? बुझी। तऽ हमरा सस्ता बुझायल कियाकि हम लऽ लेलियै। आई के मतलब विशाल मंगरुआ हमरा साइकिल में ए, से हे, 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 देख एक मिनट, के एक मिनट, एक मिनट, उ सी नंबर के चोरवा है गांव के, सी नंबर के वह चोरेन होता। हम किया लेब अहाँ अगला से? एकरा से लेली, ई अहाँ के अगला से अरे चोरा के लेलक। हम के हम हमरा बुझेले की ए, है, है, तू देख, देख। किया हुआ नहीं तर हमरा हमरा अरे, हमरा एकरा घुमल घुमै छै। पानी मुर्गा हम, मुर्गा हम खरीद के लेली, हम चोरेला को छोरा मंगरुआ, ओकरा से लेलहा तू। हाँ। तोरा से लेलका ई, फेर एकरा से लेलिए हम। तऽ पैसा तऽ हमर लागल है है, ना। तऽ पैसा लागल तो है ना। मंगरुआ से ले लिया कर पैसा, हमरा से किया ला पैसा? चल के चल, आई हे, चल हे। मंगरुआ के छोड़बै नहीं। चल मंगरुआ, मंगरुआ से मुर्गा हमरा देना रे। ए, हमर मंगरुआ तोरा किया ला? मार, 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 500 रुपया, 500 रुपया ले, 500 रुपया। कथी का 500? एक नंबर। कथी का 500? कहि के हमरा साइकिल में से तू मुर्गा चोरा लेला आ तू बुढ़वा हाथे बेच दही ने। हाँ। आई कुकर ल के गैस लके जाइ छी पिकनिक मनाबे। हाँ हाँ हाँ, हम कहा लिए, हम मुर्गा कहा तू हमरा से बेचले के बेचले छै? ना ना, हम बहुत चार झापर दो, आप चार झापर दो। दोसर के बो अपन बो कहै है। तोर बकरिया खाइ छै। अरे हाँ। हम जाइत रहे मुर्गा खरीदला, तू की कहली कक्का मुर्गा लेबा हैं? तब तू 500 रुपया में देला का देला कि नहीं देला? हाँ देलिया। कता से ली बाबू लंग से? हाँ? कता से ली बता। बुझिया, बता, हाथ बात जोड़ पकड़ा, बोल, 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 कता से ली? बात। हम तो उ पोखर भीड़ा वाला साइकिल पर ना दूगो मुर्गा टांगल छलै, तो या, ओहि पर देखलिए ले लियै। देखलिए की कहलिए? हैं? हम साइकिल से लके आबै छलहुँ, पेशाब ले गेल, पेशाब कर चलि गेल पोखरी कात आ तब तक ई मुर्गा तो चलि गेल। हमरा तोरे बदनाम छला। कहै छला का। बुझलिया? हाँ हाँ, हम तोरे, हम तोरे माथे लेलियै। पहिले 500। हाँ। हमर जे 500 रुपया ले लियै, मुर्गा जे बेचलियै, तो मुर्गा तो काहे तो ले लेलकै, तऽ हमर पैसा दिअ ने। आब अहाँ सब मत छियाउ, हमरा भेट गेल, चल के मौगी बना के पिकनिक मनाबै छी। हाँ हाँ, तोरा भेल तू। हे मंगला भैया, ओ आय तोरा फंसा देबो बीच में, तोरा फंसा देबो, तू सरवा छका। सब सब के अंगना से उठेला रे? के बोटा अंगना से उठेला? कोई नहीं है तोड़वा, सबके सब तोड़वा है कल। सबसे सभी बुढ़वा के कपार फाड़ देबे हम। रुकू ना। एकरा कले बाजार पर से किन के लेबे कि चोरवा चोरवा तऽ हम से खाय ले पाइ किन लऽ के रहल लेबे छियै ना? आई कुत्ता मिले से पाइ निकाल। पाइ निकाल फुटफुटा। पाइ निकाल के ना, चल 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 चल, फाड़ देबो तोरा। चल चल पकड़। हां, ताकत रहो मोरे की बुढ़वा बाजार खसवा। या गेलै 500 रुपया गेलै आब। त गेलै तऽ हम जा छियै 2 किलो मुर्गा उठा के लियाबे, बनाबे, खबै। आई मरथिन, एकरा खाय ला नहि देबै। जा। ए बुढ़वा के खाय ला मार के धरल। हम नया साल भूखले रहबै आय बुझा रे बेट खाओ की के बेटा उताने खुदी चल जेबे टुनकी में हेजा में चल जेबे आय बुझक त 500 रुपया कोनो my बाप रहलै आ नया साल के दिन में मुर्गा बना के खैती आय शौक से। आ से देखियौ शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलक उहे भगिया मंगरुआ बुझौ त एनो एनो असन जाय सब होय के चोर चुहार सब गाँव घर में बुझलिए कते आदमी के घर में बनि गेल होतै आ खा कऽ ढेकारो मारैत होतै आ हम अखनी बसल मुँहे बौआ रहल छी का बसे मुँहे बौआ रहल छी का आँय बुझियौ कि आइके दिने हमर खराब भऽ गेल आँय। अहीं सब कहू तऽ एहन होइके चाही? एहन नहि होइके चाही बुझलहुँ। जे गलती केलकै मंगरुआ ओ गलती अपने सब नहि करब।